लेकिन अहाँ तैयो जे छै महीनाके 1 लाख रुपया नहि छापैत हेबै? आँय? 1 लाख रुपया में 1 लाख छाप लेता है। अरे, उनको छोड़िए ना, वो तो कोई कोई 1 लाख छापेगा तो वही आप ठेकेदार हो ना यार। अब एक जो बताओ भाई बन जी, जाएगा, नहीं बन ये जो है कह रहे हैं कि हम पाँच सात जो तीर हैं, अभी भी लाइन में लगाए, तो भाई 1 लाख भी नहीं बंदा कमाएगा। मैं तो कमबे तो 60-70 हजार महीना कमबे। हाँ, तो वही चीज कह रहा हूँ, 1 लाख रखो ना ताम झाम लगा के। हम ये थोड़ी कह रहे करेक्ट 80 हजार, 90 हजार, लाख कभी पहुंच ही जाता होगा। हाँ, से तो मालिको को पता है। न, से तऽ प्यारे लाल छियै। एखन रैयामके ट्रेंडिंग घर जे छै, एहि टोलके इएह बनबै छै। एहि टोलके जे छै, जते अहाँ घर देखबै एखन नया नया, सबटा प्यारे लाल बना रहल छै। टाइलो मार्बल आर के काम करबै? आ काल्हिो सबटा काम करै छै। ऑलराउंडर छियै, ऑलराउंडर। सब लगते, ओतऽ प्लास्टर से टाइलो लगते।